नमस्कार। टुडे टॉक में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चाँदनी हम सब समय संदर्भिक बातचीत लऽ कऽ कार्यक्रम में उपस्थित रहे छी। अखन देश के परिस्थिति देखल जाए तो एकदम दुख के माहौल छै, बहुत चीज जे छै से देश में परिवर्तन भऽ चुकले। तो कैसे पावन जे हिंदू सबके सबसे महान पावन मानल जाय छै दशई छठ, तहिना एकदम नजदीक आबि चुकल अछि ई हिंदू सबक सबसे पैघ पावन महा दशई कहै छी जकरा। तो ओहि के सर सजावट के प्रसंग में केना की तैयारी भऽ रहल छै, किया तऽ सबसे सर सजावट के हिसाब से अगर देखल जाय सबसे भीड़ वाला स्थान अगर देखल जाय तो ओ जनकपुर के सबसे शक्तिपीठ मंदिर राजदेवी मंदिर में रहे छै। और एठान हरेक वर्ष किछ ने किछ जे छै से नया आधुनिक तरीका से सजायल जाय छै, तैयारी कयल जाय छै। लेकिन एहि बेर में जे छै से केहन तैयारी भऽ रहल छै, किया तऽ जे हरेक तौर से अगर देखल जाय तऽ आर्थिक अवस्था के सेहो अखन प्रभाव पड़ि चुकल छै, जे तरीका से अखन देश के अवस्था छै ओहि अनुसार से। तऽ एहि बेर में कोन रूप से अखन माता रानी के तैयारी भऽ रहल छै, तऽ सबके प्रसंग हमरा सबके बातचीत करऽ के लिए अतिथि के रूप में छथि श्री महावीर युवा कमिटी के अध्यक्ष दीपक कुमार मिंटू जी। उनका संगे हम सब बातचीत करब। पहले कार्यक्रम उनका स्वागत करी तब विशेष बातचीत हम सब करब। राजदेवी मंदिर के प्रसंग अहाँ के स्वागत छै। धन्यवाद। केना छै अखन मिंटू जी, कोन रूपेण अखन जे छै से राजदेवी माता के तैयारी भऽ रहल छै? सबसे पहले संपूर्ण नगरवासी में हम प्रणाम कर चाहे छी। तैयारी में तो हमसब लागल छी, जे विगत के जे हमसब मतलब परंपरा छै सर सजावट के लागी माता के जे पूजा जे भव्य रूप से होइ है, यथावत जे परंपरा हम सबके संस्था के जे चीज आ रहा है वही सब चल रहा है। लेकिन अभी के स्थिति अपने के एकदम डमाडोल अछि। मार्केट से देखिए दुकानदारी सब ना है, जहाँ जहाँ जे सहयोगी हाथ सब है वो अभी हल्का पीछे है। अब जना स्थिति सब साल रहे है वही बहुत अभी तो नहीं है, लेकिन हम सब पूर्ण रूप भी अपन प्रयास में लागल छी कि जे भव्य रूप से माता के जे पूजा पाठ होइ है वो सब करू। अब आगे माता के जे कृपा है, लेकिन हम सब पूरा प्रयास में छी। प्लस हमारे संस्था के संपूर्ण पूर्व अध्यक्ष जी, संस्थापक अध्यक्ष जी, जते जते मतलब मेंबर सब साथी लोग, प्रकाश समिति संपूर्ण रूप हमारे साथ दे रहा है। अब जो स्थिति तभी संकट है, मार्केट से चंदा उठते नहीं, हम उसके भर तो जे वही से उठा के हम सब करी छे। अब लागल छे, अब जे माता के कृपा हो, लेकिन जे पूजा पाठ एकदम भव्य रूप से होते ये चीज हम स्पष्ट कर सकते। लेकिन जना हरेक वर्ष किछ ने किछ जे छै से सर सजावट सब में जे परिवर्तन रहे छले, ओठन के देखे वाला दृश्य किछ ने किछ एकटा अद्भुत रहे छले, तो ओहि सब में एहि बेर में प्रभाव पड़ते कि ना? जी नहीं पड़ते प्रभाव, लेकिन जे सर सजावट के बाहर से अभी है वो अपन बाहर से आ रहा है। और मैं अपने कहबे कर ली कि समस्या तो देख रहा छी, कहीं अर्थ के समस्या मतलब मार पड़ रहा है। इस सजावट में कोई चेंजिंग ना है अपने का, बचन संजा से सेवा होते अपने के सर सजावट म्यूजिकल सॉन्ग सब सब अपने एकदम जते नीक होते उतना नीक ला रहा है पाजी। ये व्यापारी सबके जे तरीका से देखल जाए तो कि गत वर्ष की तुलना में एहि बेर साफे व्यापारी सबके जैसे व्यापार चौपट छै? जी चौपट तो छै, ये व्यापार तो नहीं के बहुत ही है, क्योंकि हम एगो व्यापारियों छे, संस्था का दर देखिए व्यापारियों छे, जे समस्या भी बहुत व्यापारी के चल रहा है ये बहुत विडम्बना है ताकि लेकिन जो बाहर से माल अभी है सेलिंग ना है, कस्टमर जो कस्टमर ने 100% हो जाए अभी फेस्टिवल के टाइम में दशहरा दिवाली के टाइम में वो 20% पा गए, मतलब नहीं के बराबर व्यापार है भी नहीं करे। अखन तक में की सब तैयारी उठन हो चुकल छै, कतेक चीज जे छै से कतेक एहि बेर में एकटा होइ छै ने जे बनल लिस्ट जे इधर में ते चीज एहिमे खर्चा छै, तो एहि बेर में कतेक ओहि में देखल जाय तऽ डेकोरेशन में पूजा सब में कतेक खर्च छै? तो जे चीज अपने के विगत में जे खर्च लागल है वही तुलना में तो उतने नहीं है, वैसे बहुत कम रहती है बाजी के लागी स्थिति देख के हम सब कर रहा है। अब वही बहुत हमसे चलो जब आर्थिक इसी देखला के बाद कुछ करबे, लेकिन सजावट सजावट अपने के हम चौक के अभी राधे मंदिर में पंडाल काम अपने को शुरू है, लाइट साउंड अपने के कार्य प्रोसेस वो आप चलते है, वो काम सब भर रहा है। मतलब जे भव्यता साथ हो चाहे वो तरीका करबे, किछ समय सके जब तो समय अनुसार सब चीज जे छै से एहि बेर में जना जे देश के अखन जे अवस्था एलै ई जनजी आंदोलन के सेहो प्रभाव पड़ देलकै। प्रभाव तो छै, वो तो है। लेकिन ई चीज विश्वास रहे। पर ई किताब सब एहिमे जे छलै तऽ जे व्यापारी के सिवा जे राजनीतिक व्यक्तित्व सबके सेहो रहै छलै इसमे, तो की ओहि ठाम सब अभी तक तो कोनो ओहन कोनो बात नहीं भेलै है, लेकिन हमारे जनकपुर के जे नगरवासी है, जनकपुरवासी जते व्यापारी है, उनके साथ सहयोग से पूजा भव्य का रूप, भव्य रूप से होते हैं, जो हम विश्वास छी अपने। एकटा चीज सबसँ की रहै छै पैघ ओहिठाम, एकटा सवाल रहै छै बनाउल जे विभिन्न ठामके जे आदमी सब अबै छै, किएक तऽ राजदेवी माताके एकटा आस्था दिनोदिन बढ़ल जाइ छै आदमीमे, तऽ ओहि प्रकारसँ विभिन्न ठामसँ प्रसादी चढ़ेबाक लेल, बोकाबलीके लेल, खोइछ भरबाक लेल भीड़भाड़ सब जुटै छै। लेकिन बहुत एकटा गुनासो रहै छै कि जे हमरा सबके लाइनमे घंटो घंटा तक रहऽ पड़े, पूजा समितिके आदमी सबके जे छै से कोनो ने सबसँ पैसा देल जाइ छै, पैघ आदमीके पहिले प्राथमिकता देल जाइ छै। तऽ की जे दोसर कार्यकालमे ई उपराग सब है तऽ अहाँके कार्यकालमे ई उपराग सब नहि हेतै, से की अहाँ केना कहबै? एहि चीज लागि तऽ हम एकदम विश्वस्त रहल जाउ कि विगतों में जहाँ बेसी भीड़ भाड़ कुछ न कुछ समस्या सब तर होई। बगल में अपने के बाबा धाम छै, हम सब जाइ छी, हम सब लाइन में 6 घंटा 7 घंटा 8 घंटा लाइन में लगै छी, कोई दिक्कत नहीं। हम कोनो मठ मंदिर में बाबा के पूजा करबे, माता के पूजा करबे, कनि कष्ट नहीं सहबे तो वो पूजा पाठ में मजा नहीं आबे। कनिका भक्तिपूर्ण चीज में अपन सब सोची समझावे। माता रानी के पूजा होने साल भर के दिन में एक बार भव्य पूजा पाठ हुई, बहुत बड़ा चीज हुई। पूजा पाठ तो डेली हुई है, लेकिन यही पूजा कि इनका लाइन व्यवस्थापन और उनके पर साल से सुधार होते बढ़िया अपने के। वही के लिए हम सब समिति उप समिति गठन कर ली, सब समिति का अपन काम दे ली, वो सब अपना हिसाब से निमेष कर रहा है। अब प्लस लाइन में जो दिक्कत हुई है, यही बाजी कोई दिक्कत नहीं होते, और प्रसाद चढ़ावन में बोकाबली हुई में कोई दिक्कत नहीं होते। श्री महावीर युवा कमिटी एक धर्म संस्कृति से जुड़ल छै, धार्मिक एक संस्था भेलै, लेकिन ओहि जगह पर देखै छी तऽ ई हम नहि कहि रहल छी, यहाँ के पब्लिक कहि रहल छै जे ओठन अहाँके राजनीतिक हस्तक्षेप, राजनीतिक आदमी के विशेष मतलब तरीका से सम्मान, ई सब की छै एमे के? हमरा से नहीं बुझा रहल है, लाइक हम विगत अपने के हम अपने हिस्ट्री बताबै छी, हम कार्यकारिणी जितली, सचिव जितली, महासचिव जितली, अध्यक्ष बनली, हम ओहन कहियो कुछ नहीं देखली राजनीति पर। जे अबै छै मंदिर में अपनो सब छै, कोई भेदभाव नहीं, स्वागत सम्मान सब करै छै। वो लोकल आदमी होता, हम वी I P एगो नहीं बुझै अपने, माता का दरबार में सब एक बराबर, ओहन कोनो ओहन कोनो बात नहीं। विगत में हाँ जेना थैली के प्रॉब्लम रहे, जे प्रिंट रहे निकलल, ओ कहल गेलै जे जे ठाम सब प्रिंट भेल छलै तऽ ओहि ठाम सेहो बात उखड़ल रहे जे हमरा सबके किछु मिस्टेक छलै जे नाम नमनी सिस्टम में, तऽ एहि बेर में की करबै जे मतलब ओही में अहाँ सब छपेबै कि फेर से ओहन गलती नहीं हेतै, की छै एहि बेर में? हम अपने के चीज स्पष्ट कर रहे छी, इसमें गलती के कोनो चांस नहीं है। विगत में कोनो गलती कोनो भेल होते, हमारे जानकारी की नहीं भेल है, अब बाई चांस उस चीज के भेल होते तो एहि बाजी ई विगत में जे बोकाबली जे चढ़ल रहे, जे बिल रहे, कोई जे ओहिमे तऽ मिस्टेक छलै। कि मिस्टेक के बात हम नहीं कह सकते छी अपने के, लेकिन हम एहि साइकिल लागी हमर ई वचन बता है, एहिमे कोनो समस्या नहीं होते। हम मिस्टेक तो आदमी से होई, हम हमारा भगवान नहीं छे, भगवान नहीं तो कोनो मिस्टेक नहीं हुई थी। प्रिंट मिस्टेक बाई चांस कहीं हुई है वो अलग चीज है, लेकिन उनको ना बात नहीं होते, अलग विश्वास रहो। एहि बेर में विश्वास तैयार हो जाए, जो अपन चीज विगत में जैसे सब देले से सब नहीं रहे। कतेक छै एहि बेर स्वयंसेवक कतेक खटते, किएक तऽ राजदेवी मंदिर में तऽ बहुत ज्यादा भीड़भाड़ रहै छै और शुरुए दिन से देखऽ में आबि जाइ छै, तऽ कतेक स्वयंसेवक रहतै? हमर सबके क्लब में अपने के 420 मेंबर छथिन, सबके एहि बाजी पूर्ण रूपी सहायता है, और प्लस आउटी अपन जो बाहर के समुदाय के जते अन्य समिति सब लड़का सब रहे है वो छथिन, प्लस वॉलेंटियर महिला वॉलेंटियर सब उनको सबके एहि पर सब बुला रहल छी, क्योंकि महिला के लाइन में कुछ अब जेंट्स के हम सब उनका कह मुँह से कह सकबै, उनका मतलब भीड़ भाड़ भेलाके बाद हम सब कुछ नहीं कर लागे, महिला वॉलेंटियर रहथिन उनका सबके ओतऽ रखबै, ओ सब अपन लाइन पे सब करथिन। उनका सबके फेर जे रह के व्यवस्था केना ओ सब करै छी अहाँ सब? एना छै, अपन मंदिर में सब अपन सुबह सब सब छथिन, वर्दी खटली, शाम टाइम में सब लड़का सब क्लब कर सम्हारलक, उनका सबके रेस्ट भराई, फिर ओ सब भोरे अबै छथिन, फिर खटलखिन, फिर शाम में उनका लागि नाश्ता और खाना के व्यवस्था हम सब अपन कमिटी में करै छी। जी सर। जेना राम मंदिर के पार्क में ट्रेन वाला जे लागल छै झुलुआ, जे पैसा कतौ ने कतौ जाकर जे संरचना सब बनल छै ओहि सब में धक्का पुगि सकै छै, तऽ ओ चीज सब सब दिक्कत भऽ सकै छै ने, जेना केओ हरदम मतलब दलकनाइ चाहे कोनो चीज मंदिर छै बहुत पुरान छै तो ओहि सब में तक पुगि सकै छै ने। हम देखियौ अपने के कहीं देखत होबै कहीं भी मेला लगी है अपने के, तो कि झुलुआ सब रहल या बच्चे सब लागे कि महिला बच्चा सब अपने के मेला एंजॉय करे अभी, दसई में माता दर्शन करलक, घूमलक फिरलक एंजॉय करलक, कोनो भी ऑफिशियल आदमी हम सब अपने सब भेलिए भरि साल लोग काम करी, साल भर के दिन 10 दिन छुट्टी मिले कि फैमिली जोड़े जाय करे लागी, तो ओहि सब चीज कोनो विशेष असर नहीं पड़े से हम देख रहा छी, आ कोई धक्का नहीं पड़े चाही, ये तो विश्वास है। एहि बेर जेना अष्टमी के विशेष एहिठाम पूजा रहै छै, तऽ ओहि दिन सबके केना छै प्लानिंग केने, ओहि दिन विशेष थपारो करे के स्वयंसेवक केना कऽ कई बेर में? जी ओहि दिन जी जी ओहि दिन लागे अपने अभी हम सबके अपन बैठक होइके बाकी, हम सब अपन बैठक कर ली, हम सब जते पूर्वक सब संस्थापक सब वरिष्ठ सब हम सब जते गार्जियन कमिटी के सबके बैठ के नंबर करे के हम सब इंटरनल एगो बैठक होई, ओहिमे की कोन तरीका से करल जाए, केना करल जाए, केना बढ़िया होते, उस तरीका से हम सब अपना बतिया के तो सबसे सेटिंग ले लू, ओहिके बाद सब कार्यक्रम शुरू होई। जेना खोइच दिनों दिन भरवला आस्था बढ़ रहल छै महिला सब में, बहुत विभिन्न ठाम के जे छै से मन्नत रहे छै, ओ कुरा बजाय छै त आस्था छै लोक सबके, ओ अबै छथिन माता रानी के खोइच भरबाके, लेकिन जाहि आस्था से ओ खोइच भरि के जाइ छै ओहि चीज के फेर से जे छै से कचरा में राखि देल जाइ छै, तऽ या तऽ ओहि चीज के सीमित कऽ देल जाय कोनो हिसाब सँ, चाहे कोनो ठाव दऽ कऽ, चाहे ओ चीज काज लागऽ वाला चीज में चलि जाय, लेकिन जाहि तरीका सँ ओ चीज सबके व्यवस्थापन नहि होइ छै कि कचरा में फेर चलि जाइ छै, तऽ ओहि के बारे में की सोचने छी? जी एहि बाजी हम सब पूर्ण रूप से सोचले छी, हमर सब बैठक के बाकी छै, केना व्यवस्थापन होते, जे पूजा पाठ जे होल जाय, जे माता के जे खोइच भराइ है वो केना सिस्टम लगते, कि अब भीड़ भाड़ के मात्रा में उते कंट्रोल करना का दिक्कत रहे, लेकिन एहि बात जे देखबै हम अपने के स्वयं इन्वाइट करम, अहाँ खुद देखबै कते व्यवस्थित तरीका से रही, लाइक हम सब जे पार्क है जहाँ खोइच भराइ है बगल में छोटका पार्क है, हम सब वो पार्क में व्यवस्था कर रहल छी, और प्लस जे वॉलंटियर सब रहते खोइच भरते, बोरा के व्यवस्था कर रहल छी, बोरा में रखते उस साइड में रखा जाते। दीपक जी जेना खर्चा होइ छै से चीज देखाल जाइ छै हरेक आदमी के, पत्रकार होइ छै अन्य व्यक्ति के जानकारी होइ छै, लेकिन एतेक चीज खर्चा भऽ के एतेक चीज बचल छै संस्था में से चीज देखाबऽ के पारदर्शिता नहीं होइ छै, से की? एकदम होइ छै। हमरा लगे विगत में हमरा सबके मित्र हमर सब निवर्तमान अध्यक्ष अजय गुप्ता जी पारदर्शी कलक विगत में, लेकिन हम एगो चीज अपने की हम याद रह जाइ छी जे हम चुनाव लड़ली ओहि टाइम अपने हम इंटरव्यू ले रही कमिटी में, अपने के वो टाइम कह रही हम कि अगर हम जीत के अयली की खर्च होई है की हिसाब होई है एकदम पारदर्शी करबे, अपने एकदम विश्वास रह जाओ कि हम एहि चैनल के माध्यम से हम कह रहल छी, तऽ सही भेला के बाद एहि फिर इंटरव्यू अपने इंटरव्यू लेब हम पूरा हिसाब देबै की आमदनी की खर्च है सब अपने स्पष्ट पाइ देबै। एहि बेर में तऽ ई समय अनुसार सँ कि ई तऽ नहि कहि सकै छी किछु ओहि बेर सँ किछु अलग हेतै से छै कि केना, आन बेर के तुलना में एहि बेर में किछु अलग जे तैयारी प्रसंग में होइ चाहे सारे सजावट में होइ से? जी प्रयास तो पूरा है कुछ हल्ला साल से कुछ निमन करू नया करू, लेकिन स्थिति अपनो देख रहल छी, मार्केट के स्थिति प्लस संस्था के स्थिति से अभी से देख रहल छी, हम विश्वास है माता विश्वास है कि विगत से बहुत बढ़िया होती है बाजी। कते एहि बेर बुझाइ छै बोकावली अनुमान? अनुमान की विगत जते वही है लगाई ऐसे अनुमान ही लगा सकते, सब पूजा पाठ के चीज है अनुमान लगाबो के नहीं चाहिए, जेना हमरा सबके पूर्वज बतैले अनुमान ही लगायल जाए सबके, अब जते माता की इच्छा वो चलती है। एहि सब में जेना सुरक्षाकर्मी सबके समन्वय ई सब चीज जे छै से भऽ रहल छै। जी जी भऽ रहल छै, अभी सबसे बात भऽ रहल है अपने सबके सूर्य साहब विजय साहब सबसे बात होते कि कोन तरीका से कयल जाए केना कयल जाए, सबके समूह में रह के प्रशासन फुल सपोर्ट कर रहल, सब कम बैठ के कह के निमन से अपनों के बोलायम सामने पास से कदम केला होई है अपनों गुनासो रही ना। चुनौती विशेष कथी बुझा रहल है? चुनौती हमारी रही कि मार्केट के स्थिति मेन, लागे हम सबके दाता परिवार सब ये आम जनता छथिन इनके सबसे लै छियै, इनके ऐसे बात से रहे है जे स्थिति अभी हम सबके से देख रहल छी, एगो व्यापारी के से हम कर रहल छी, हम खुद जहाँ जे कर सकत रहली है ओहिमे हम हल्का पीछे हटि रहल छी, तऽ की स्थिति मार्केट नहि की छलै सोचने जे दिनमे अहाँ एकटा होइ छै ने आदमी जे हम अध्यक्ष पदमे जाब तऽ हम किछु अलग करब एकटा सोच यो सोचले रही हम मने बहुत मतलब इच्छा रहली है, जेना अब अपने के भजन संध्या कार्यक्रम होई लोग बाहर बाहर से बुलाबी है, अपने साथ बाहर से अभी हम कुछ अलग सोच रही कि कलकत्ता से बोले थी मुंबई से बोले थी सब मिक्स करके एकदम भजन संध्या जो कार्यक्रम हुई है कुछ अलग करती। अब हम कहावत नहीं जो नसीब में लिखल हुए वैसा से मिले, हम नसीब में ही लिखल है कि माता की इच्छा है कि जे प्रोग्राम विगत होते आल वही सब चलू है। जेना विशेष कऽ कऽ जे मेला के समय रहै छै तऽ चोरी चपाटी के काज सेहो ओहन आदमी सब चलि अबै छै बेसी भऽ जाइ छै, तऽ ओहिके लऽ कऽ जे कैमरा सब व्यवस्था के लिए की नहि केलियै? जी अपने के हम एकदम क्लियर लागि छै 26 टा कैमरा लगेलियै हमसब। मंदिर, राम मंदिर, राधे मंदिर, जते पार्क है, माता के जे गहवर होता, गहवर के बाहर जहाँ चोरी होय के संख्या है होता। और प्लस हमसब अपन वॉलेंटियरो सब तैनात रखबे। कैमरा के कैमरा के लागी बड़का सेटअप लगेले छी ऑफिस में। ऑफिस में कहियो आइम तो देखल जाथिन। आ प्लस 2 गो ऑपरेटर एनी टाइम ओतऽ रहते, 24 घंटा ओकर ड्यूटी लगेले छी, ओतऽ बैठते। आ जते भी हमसब वॉलेंटियर है सब एहि प्रांगण में ड्यूटी देते। विगत के जे समस्या है एहि बार जी नहीं होते, से हमरा विश्वास है। पूर्ण रूप से जे छै से अटूट लेने छी। की कह चाहबै हम सब जे अपने ठाम जनकपुरवासी के लेल से ठाम माता रानी के एतेक आस्था होय के विभिन्न ठाम से आर ई सब अबै छथि, हुनका सबके लेल की अहाँ संदेश देबऽ चाहब? हम संदेश की दिए, हम इतने कहबै कि माता रानी देवी के पूजा हो रहा है, भव्यता साथ होते, अपने सब आयल जाओ, पूजा पाठ में शामिल हो। आ मन में कोनो संकोच नहीं रखो कि बंदी है या कुछ है, कोई नहीं, जना पूजा होते रहे अपने के सब दिन नहाते होते, उन्हें भव्य साथ होते। हजेना दीपक जी, हजेना आइसक्रीम भेले विभिन्न प्रकार के स्टॉल रहे से लागल दसई में, तो उनका सबके एकटा गुनासो की रहे से कि हमरा सबके जेना जेना दिन बीते छे, जेना पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, ओहि अनुसार से हमरा सबके जे छै से स्टॉल के रेटो बढ़ा देल जाइए मेला समिति से, ई की छै? देखो सबसे पहले बात हम हाल में चुनाव जीत कर लिया, ये रेट हो जी की हो कुछ जानकारी नहीं हुई, हम पहले बात सुने रहे उस हम क्लियर बात हो है। हर स्टॉल में की जो आके मत अपने की झुलवा लगे और तो स्टॉल नहीं, अब होबो करते आके रेट हो जाए जानकारी नहीं बात के, वहाँ कोनो बात होते तो वो चीज़ में एकदम हम ठीक ठाक कर भी ओकरा, गलत चीज़ नहीं होती होता, ये विश्वास रखल जाओ। लेकिन यही चीज़ के लागी हम कनका ये रेट के मामला में कभी कते होते 2025 से 3000 वैसे भी संभव न है। अगर वहाँ कोई समस्या किनको है कोनो स्टॉल बुला के किनको डायरेक्ट हम आकर बैठू, उनका समस्या समय हम करबे। दीपक जी, एहि बेर में भजन संध्या सब केना छै, सबके समय केना छै, ओहि के की की भजन संध्या सब हेतै, ठाम बहुत छोट ज्यादा पड़ जाइ छै। अपने के भजन संध्या कार्यक्रम अपने के दूसरी से चालू है, छोड़े रहे, दूसरी चालू है, अपने के 5 दिन का कार्यक्रम, वो के भी मीटिंग करके बाकी हो सबके कौन चीज शुरू कर जाए कि ना हो से बात, ये डिटेल अपने के हम बाद में बता दें कि जानकारी अपने कैद करें। बहुत बहुत धन्यवाद देवा साहब जे अखन ई श्री महावीर युवा कमेटी के संपूर्ण कार्य समिति के बहुत ज्यादा व्यस्तता बढ़ि गेल छनि आ ओहोमे अध्यक्ष छथिन तऽ हुनका कनि विशेष जिम्मेवार छनि आ ओहिमे भी हमरा सबके समय निकालि कऽ कार्यक्रम में समय देलथि, हुनका धन्यवाद देबऽ चाहबनि। आ ई माता रानी के कतबो किछु अगर परिस्थिति खराब हेतै लेकिन जे पूजा होइ छनि जे हुनका प्रति के जे आस्था छै ओहिमे कमी नहि एतनि से विश्वास देलखिन हँ, हुनका हृदय से धन्यवाद दैत ई कार्यक्रम से विदा ली। नमस्कार।